देख रहल छियै गाइस, आइ हम जाय वाला छियै मिथिला हाट। देख सकै छियै के सब छै। ई रमन भेला, ई विनय भेलै, विनय ओ रणधीर भेलै, हमर आशीष छै, फ्री फायर में बिजी अछि। तऽ हमसब एलियै अभी खाइ लए। देख रहल छी एन एच के बगल में होटल छै, ओहो सबके हम अहाँके दृश्य देखायब। ऑर्डर की ऑर्डर केलियै? सिंपले खाना ऑर्डर केने। मटन करी। मटन करी? नहि नहि, मटन सिंपल। करी। सब नॉन वेज खाय वाला कोई नहि छै अभी, दुआरे भेज सब खा रहल छै। अहाँ सबके होटल के दृश्य देखायब, कुछ एहि प्रकार के बाहर एने टेबुल लागल छै, एने टेबुल लागल छै। हम सब बाहर जायब तऽ बाहर के व्यू देखबै। देख रहल छी अहाँ, पप्पा सब उम्हर बैठल छै। हम बैक कैमरा से देखबै छी अहाँ सबके। देख रहल छियै बाहर के लुक कुछ एना छै। ई होटल के सीन छै। कथी नाम छै? Welcome to family restaurant. ओतऽ पप्पा सब बैठल छै। एहि गाड़ी से हमसब आयल छियै। देख सकै छियै कोन गाड़ी छै अभी तक। देख सकै छियै एक्स यू वी 500 छै, एक्स यू वी 500 है, एक्स यू वी 500। और हमर एन एच के सीन, अभी बाहर जायब तऽ देखायब। देख रहल छियै की हाल चाल छै। देख रहल छियै आबि रहल छै खाना। देखबै छी खानामे की सब छै। देख रहल छियै खाना आबि गेल छै। कथी छै? दालि छै, सब्जी छै। यानी सेल्फी लेके सेल्फी भऽ गेल छै। दालि भात पापड़ प्याज आ नमक। देख रहल छियै सबके थाली आबि गेल छै आ तैयो छोड़ा सब सेल्फी लऽ रहल छै। अहाँ सबके टेस्ट बतबै छी, रुकू, केहन लगै छै। चम्मच से नहीं खाएगा, हाथ है खाएगा। बढ़िआँ छै टेस्ट। चल ठीक छै, खा लै छी तऽ मिलै छै मिथिला हाट। A few moments later. देख रहल छियै मिथिला हाट। ऊपर में मिथिला हाट लिखल छै। देखियौ, जूम कर लिअ, देखियौ। देख रहल छियै यानी फूड करी, फूड कोर्ट। अच्छा, ओनी खाना मिल रहल छै। देखियौ मिथिला हाट के इएह ट्रेन फेमस छै। देख सकै छी अहाँ सब, इएह ट्रेन छै। 50 रुपया। चलो ठीके छै। चक्का छोटे छोटे, लेकिन पटरी नहि छै एहिके लेल। इएह सब पटरी छै। इएह छै सेमिनार हॉल। शो होइ छै। शो होइ छै एहिठुमन रातिमे, बड़का बड़का सेलिब्रिटी। नीक तऽ बुझाय रुपया दिअ तब। देख रहल छियै कते नाव उड़ी चलै छै, कते दोकान सब है। देख सकै छी अहाँ सब। देख रहल छियै सजावट के तरीका है, फूल होरी। गाछ में पत्ता नहीं नजर आबै छै। देख रहल छियै कते जंगल है। देखियौ, अहाँ सब बुझि जेबै। लऽ ले ना एडवांस में गुड्डा उड़ी। देख, वाला कैसे देते हैं? 499। हमें कम सब नहीं आता है। हम लोग मिथिला हाट आए हैं विनय, हम लोग मिथिला हाट आए हैं। कैसा फील हो रहा है रमन? कहियो अपने मन से। क्या बताए यार, आज कपड़ा नहीं पहना। मिथिला कनि मैथिलीमे बजियौ, ठीक देख रहल रहतै। छियै पिछला दृश्य, कते मनोरम दृश्य छै। हमर हमर विनय जी, हमर रमन जी अछि। पूर्व विधायक। देखियौ आशीष के, अपने मगन मस्त छै। विधायक विनय बाबू। नहि नहि, हम विधायक नहि छी। देखियौ मिथिला हाट के ट्रेन इएह छै। तीनेटा बोगी छै ट्रेन में। ओहि पर घूमै से बढ़िया तैरते ओहि साइड से ओहि साइड तक। देख रहल छियै। अभी जे निकलल छै, फोन केने छलियै। देखियौ विनय। देखिए क्या फड़ा हुआ। क्या है? तोड़ देंगे तो 200 का फाइन जोड़ देगा हम पे। हमको सिखा रिया। ले ले। देखै छियै सनलाइट वाला चश्मा किनलियै। आब ई केहन लगे अहाँ सब कहियौ तऽ। देख रहल छियै हमसब मिथिला हाट में एलियै नाव पर झूला झूले ला, ठीक है। देख जे रमन की फील होइ छै पानि में? अरे गिर जाए ना, हेलल नहि छै। ट्रेन स्टार्ट भऽ गेल। पानि देखियौ। केना देख रहल छियै, अपने से मेहनत करऽ पड़ै छै। ई वाला, ई वाला चल। बाबा के डर होइ छै रो। में जा दियौ सब जगह, गाछ में तऽ गिरते रहै छै। यौ कह पर तो की नाम है बुआ? पानि बड़ी ठंडा है। ए ए इले डोले। ए, कोनो दिक्कत नहीं छै यार। देखियो बड्ड ठंडा छै पानि यौ, की कहू अहाँ सबके। देखै छियै लोग सब कूदी ना एक बार। ई कथी है? है बोट पे सी बोर्ड, सी बोर्ड पे। जूता खोल। पूरा हम एहिठिमा 70 फुटते नहि नीचा। देख रहल छियै ओतऽ रोटी बनै छै, एम्हर मड़ुआ रोटी सब चलि रहल छै, एम्हर चटनी आओर छै। देख सकै छियै ओतऽ तरुआ काटल छै बक्सामे, एम्हर मड़ुआ रोटी बनल छै, एम्हर चाउरके रोटी आ एम्हर गहूँमके रोटी बनि रहल छै। देख सकै छियै। देख रहल छियै देवाल पर कलाकारी, कलाकृति, कलाकृति। देखै छियै मेनू, अहाँ सब रोकि के देख लेब। भोजनक सचार मेनू मिथिला हाट। भनसाघर पर ओतै हे। देखै छियै भनसाघर। जलखै 120 रुपया के। मिथिला हाट भनसाघर। एहिना लिखल है जलखै 120 रुपया। देखियौ मिथिला हाट तऽ आबि गेलियै। आब एतऽ के मेनू तऽ देखलियै। एहिके लिए 349 रुपयाके एगो ऑर्डर देलियै थारी। तऽ देखै छियै केना की अबै छै सामान सब, की सब खानामे आबि रहल छै। हमरा आरके खानाके ऑर्डर चलि गेल अछि, अबै है अखन बनतै, आधा घंटा लागि जेतै बनैमे। रमन भाईजी से पूछियौ की सब हेतै। तब रमन कहियौ। तऽ एतऽ अयलाके बाद हम सब सब साथमे बैठलहुँ हँ। अभी ऑर्डर भेल छै, सामान सब आबि रहल यऽ। आयल मड़ुआ रोटी, मारा माछ, चाउरके रोटी सेहो छै, तीसीके चटनी, तीसीके चटनी, तिलके चटनी और दही चीनी के रोटी, खुद्दी के ने चावल के रोटी अछि। साथमे ओ सब सब चूल्हा पर बनाओल अछि। देखियौ अयलाके बाद खाना आबि गेला हमरा सबके। कथी सब छै बिना एक्सप्लेन करियौ। सुनू ने, हेलो। ई आलू के चटनी भेल, ई सब्जी यऽ आलू कोबी के। ई की है? दही। दही। आ ई दूध केसर के। ई की छै? खीर। खीर भेल ई। आ उ कथी है? ई माछ, मारा माछ के सब्जी यऽ। देखियौ, भुजलहा मिरचाइ नून धऽ के, तेल धऽ के, तीसी के चटनी, ओहि साइड अचार, मिरचाइ, साग, सरसों के साग भेल। मड़ुआ के रोटी, चौर के रोटी। मड़ुआ के रोटी। एहि के डोरे में छै सब रोटी, देखै छियै? मोतीचूर के ई लड्डू भेल। आ देखियौ, ई मकई के रोटी भेल। ऊपर के है मकई के ऊपर के। ई भेल चाउर के रोटी, ई मकई के रोटी आ ई दुनू मड़ुआ के रोटी। हाँ, मड़ुआ के रोटी। आ देखै छियै चम्मच कोन डिजाइन के छै? देखियौ। फोटो घीच के चला। ई चम्मच लगे ई फोटो घीच रहल अछि। खोया स्ट्रॉबेरी। सब जाते हम बड़े तो खा नहीं पाते। ये वाला दीजिए तो भैया। हम सब मिथिला हाट से जा रहल छी। अहाँ सबके घूमे में केहन लगल मिथिला हाट? Bye bye. Bye bye Mithila Haat. Paltu Ram Paltu. Brothers, my guys, know that we fly, know that they ride or die. Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go and move dumb. Back and forth, push and shove. Make your peace and love, turn to peace and gloves. Now you gotta deal run up. Oh, these brothers, my guys, know that we fly, know that they ride or die. Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go and move dumb. Back and forth, push and shove. Make your peace and love, turn to peace and gloves. Now you gotta deal run up. My body work, my body work, my body work, my body work, I work, I work, I work, I work, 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 my body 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 work,